नहि देलहुँ हम हम अहाँके गलत दै छियै। केहन लगै है दीदी के गाँव? मोट नहि छै, मोट नहि कते छै। दिन के बाद अयलियै से जा तहे बैठली दीदी। हाँ। गोर लगै छी दीदी। खुश रह। आ गया आब कोनो तकलीफ तऽ नहि भेलो ने? नहीं दीदी, बड़ चिकन चलि। केना हाल खबर का माय सब केना हो? मायो सब ठीके हो, सब कोई ठीक छै। आइ गए कहियो माय सब अपना मन से फोनो नहि करी, हम सब बेटी नहि छी ओकर। आइ गए फोन कर तो उठेबे नहि करै छी, पता से करतो गे मोबाइल रहियो तोर जीजा ला बुझली, हमरा ला नहीं रही, आ जखन हमरा ला रही तखन माय फोने नहीं करियो। तू करबी। आइ गए हमरा बौआ भेला भ गेली 1 महीना से बेसी, अखन तक माय एलो एको बार घूम के देख लागी। माय नहीं एलो तो हमरा पठेलको नहीं। तोरा पठेलको तो माय एते त नहीं होते, नतनी के मुंह देख लेते। हे भ गेलो चुप, जीजा कत हौ? गेलो तो घूम चौक दिसन को कोन काम रही, खाया घूमे हो। ए बढ़िया। आ पढ़ाई लिखाई चले कि नहीं कि घूमते रहे छे? पढ़ाई लिखाई हां ठीके चले। नहीं तो तोरा पढ़ाई लिखाई में मन नहीं लगत रहे, ओहि दुआरे कहली, कहै छले हमरा भौजी। से त है, पढ़ाई लिखाई में मन नहीं लगे है तो ठीके चले। कहाँ सुनै छले भौजी के देह बौआ? हां हां से आब हमरा नहीं मालूम, लेकिन कहैत रहले हमरो उहे बात। घर में रहबे तब ना मालूम रह, तो घर में नहीं रहै छी से घर के बात में खा कि घरे में रहै छियै तो केला कछु नहीं मालूम होब। लेने बैग तक धरना घर में। दीदी एगो बात पूछियौ? कथन? ओ पिंटू ना हौ जे कतऽ रहै है, घरे रहै है? बाप रे बा, ये लाभ एको दिन नहीं भेलो पिंटू पर ध्यान चल गेलो कैला की बात? गे दीदी हम रहै छलियै ने तोरा घरे तऽ हाँ। पहिने खेलैत रहले ने जरे, ते तारे पूछ लेलहुँ। गे आप तो खेला वाली रे रह गेल छी बुझली, जर जवान भ गेल छी, काम धंधा पर ध्यान दे, खेलकूद पर नहीं। वे ना मजाक उजाक करतियै। बाप रे मजाक करावली भ गेल तू नहीं घरी होते कत जेतू? छोड़ू बात सबके, आ चल खाना खा ले, बौआ उठू तो खाऊ नहीं देतू। के दीदी रुक ना कने काल अभी छम टोला और घूम के तब खइबौ। कि हम अखन खा ले तो घूमिया कि नहीं गए? खाना तो आप खइबे करबी कभी तो। जो अब तो टोल बाहर चल जो, ले देख घरी घर में के जो ना तो हमरा रहा के जो ना, हमरा से जेठ से के छोड़ के जाना के लिए हम। आइ जे तोरी के जहिया से चार चढ़ले तहिया से नहेनो नहि छियै, आइ नहा लेलियै, रौद उगलै ताहि दुआरे नहा लेलियै, आइ कते मन हल्का लगै छै, बाप रे बाप। आइ रे जा ओ बाप, आइ रौद उगल रहै अहिनागे जोर से, किछु दिन हो छै नहि नहेने रहै छियै तऽ डाँड़मे हमरा चिल्लर पड़ि गेल रहतियै, बाप रे बाप। ए, बैठ भतीज, केना छौ हाल खबर? सब ठीक है। ले तऽ बना कोई नहीं। आइ जो तोरी के एगो बात बुझल काका? आ, कथी उ भेलै? रामू भैया ने है हाँ। तकर साड़ी वाले है, बैग साग लटका के आइ देखली रे आबै। तोरी में हाँ साचो का। हाँ। आइ रे तोरी में रामू के छोटकी साड़ी एलै बौआ रे, हैं जे पोटा सोटा नाक में लटकल छलै से। ए तू आब कतऽ देखै छ, आब जवान भऽ गेलै, पहिने के बात छोड़ू न काका, अखनी जवान भऽ गेलै, कते नीक लगै है देखै ले, देखलियै? आ नहि देखने छियै, गाम पर रहतै तऽ देखिए लेबै कखन तो। हाँ से बात है काका। हाँ तऽ पूरा बदलि गेल हँ, केहन लोग है, पहिने हम सब खेलै छलियै सब। बौआ एते से लोक कनी लगेबे रे, जल्दी लगा ले। तेल लगबै छी बुढ़बा के। केना बियाह शादी हेतौ? इएह है रामू भैया के साड़ी। ए बौआ सुन सुन सुन, बैठ रामू के साथ छटुही। हाँ कथी भेलै से? यहाँ पुछलियै कहिया आयल है? अभी ते अयली बाबू। ए, तऽ बाबू सब केना छ? ठीके है, अहाँ कहू। हाँ बौआ जवान भऽ गेल है। आइ हो बुढ़बा तू कथी बजै छौ, ठेकान छौ? पहिने बूढ़ भऽ गेलो, नाक लागले छौ। जवान भऽ गेल तऽ कथी कहिया दूध पिया? ए देखाओ नानी बाजा, बुझलो है कि नहीं? तऽ अभी हम बाजल। ए तऽ कोन खराब बात कहि देलक? ए? जवान छियै तऽ जवान नहि कहते? अहाँ सब अपना बेसी नहीं बाज लेलियै। कथी बेसी बाजै छी? चुप। बौआ कोन भेजा कहलियै तोरा? हैं ए बुढ़बा हाथ छोड़ा, ई बेटी दा कुर्सी हाथ पकड़ी खा जाइ छै, अपना जीजा के कहि दिए हैं। हैं तऽ कथी कहतौ बौआ, नहि बुझै छौ बेटा भतीजा छियै ओ तऽ नहि बुझतै तऽ। तऽ तू चीज कहती से हमरा तऽ दुनू एक बैठल है जिसको अबै है हमरा। देखै छ केना बोलि के गेला, कहै छला धिया पुता है। दीदी गए गे दीदी। कोइला तऽ कसके बस बौआ उठि जेतै, कथी भेला? जीजा कहाँ? गे जीजा चौके पर कहाँ एलो घर, कथी भेलो से केला कोनी छै? होटल पर के बुढ़वा नहीं? हाँ हाँ। ते बुढ़वा एगो छौड़ा चलो जिसको अभी छाय लगो हमरा। जिसको छले बुढ़वा आगे तोरा कुछो नहीं कहली गा? गए कथी कहल मारे, जिसको अभी चले दुनू मिल के। चल देखै छी हम कोन बुढ़वा है के फंसा बुढ़वा के। हम पुतोह छी तो बेटी दाखिल भेलै ने। ऐ तऽ हम कहाँ कुछो कहलियै? नहीं से कुछ कहै करो छै। बुढ़वा तू। अरे कथी कहलियै दाइ? नहीं के दीदी है जिसका हाथ में पकड़ी छला, जिसका भी छला के देख के रहलिए, जवान भ गेलै एन्ना ओन्ना। दिमाग नाम के चीज है कि नहीं है? वएह बेटी ने पुतोह के कहलियै। जवान भऽ गेलै। वएह ने कहलियै तऽ जवान भऽ गेलै, ओतबे बात ने कहलियै, आओर कथी चलो कहलियै? कहै वाला बात है से हैं, अपना घर में जाके कहू ना। नहीं एकर हम पुतोह छियै तऽ बेटी पुतोह देखै छी कनको उमेरो के लिहाज नहीं करै छी, सबला शरम उठा के पी गेल छी कि केना? देखऽ कनि, हम कुछो नहि कहलियै, तू सब जे एना आरोप लगाबै छै तऽ हम कहलियै। देखले दीदी गाय दीदी अभी तो बजी के ना लाजो नहीं लगी ओकरो। अच्छा ठीक है, एकरो बेटी पुतोह के हम बोलबा लै छी आ पूरा टोला के आदमी से जिसका दै छी त बन्हा लखै कि नहीं एकरा? आइए कनको लाज विचार नहीं होय ए, एना हाथ अहाँके नहीं उठाओ जिसका भौजी। देलियै। हमरा भैया लगते रामू तऽ ई के लगते सर नहीं लगता है? अहाँ के मजाक हुआ हवा त अहाँ जिसके थी कि ना, ई बुढ़वा के कोन मजाक हुआ ओकरा है? कहू ना। ताइन दे अपन बहन के बेच बैठा दिया, जिसका बता दे दोनों को मिलकर त हमरा नहीं कहू, ओकरा कहू ना बुढ़वा के। ए बुढ़वा कथि के बुढ़ भाग नाक लग रहे के कोनो के लाज विचार त होबो नहीं करे के। केहन बुढ़वा है, की जाने गेलिए। ई बुढ़वा हबे करे एक नंबर के गांव में जते आदमी सबके जिसके ने फिरत रही लबड़ा बुढ़वा देखऽ त कनिया, देखऽ आब जे भेलै से भऽ गेलै, बुझलऽ ने? कथि जे भेलै से भऽ गेलै कि माफी मांगे चुपचाप सा? माफी मांगऽ पड़बे करतै आ नहि बुझलऽ? ले माफ करि दे। माफ करि दे कनिया, बुझलऽ ने? माफ करि दे यार। ठीक है।